यौ ने ये की करै छै ये? आर तुन मुल्को टाइम भए गेलै। यौ ने, जल्दी आउ ने, लेट होइ छै तऽ गर्मीमे खड़ा भेल छै। कहै छियै घरसँ नहि निकलल जाइए, जल्दी आउ ने। कथी कहै छी? कथी चिचिया छियै यौ? ये दिल्ली वाली। हाँ, सुनै छी, कहू ने। यौ ने, जल्दी आउ ने। बैठू ने जल्दी, गाड़ी आउ पर, जल्दी। चलू ने अपने जल्दी। मनमे जे लागै से कर लै छियै। अरे बाप रे बाप, चलू ने, बैठू ने। कतऽ जेबै? नहि जेबै कतौ। कतौ जा लग छै, हर हर खटखट, हर हर खटखट। कोन न कोन आदत भए गेल छै भगवान। कोन आदत भए गेल छै? कनियो बुझै छै अहाँके? बुद्धि नाम के चीजे नहि। कथी कहै छै? कथी कहै छियै? ई लॉकडाउन में केन गेलै? कतऽ जेतै? के रहै ले देतै एकरा? हे जे बैठू ने, आबै छै घुमि कऽ तुरंत। कते किच किच करबै, रस्ता पड़ा कोना हम भए बुझै जेतै। छियै अहाँ हे कतऽ घुमि के भगवान। एबै, हमहूँ बुझै छियै से गप। बैठू ने। नहि, हम बैठबै। हे भगवान, बैठू बैठू बैठू। कहै छी ने नहि जेबै यौ। हे यौ, लॉकडाउन खुलतै ने। हे यौ, घुमि फिर के एक दू टोल घुमि के बड चलि बाजै एबै। छै ना, तब देह जरैत रहैया। बाते ने मानै छै, एते जिद काहे लोक करतै? हम कहै छी अहाँके, सुनू ने, कहै छी कि से देखू, अखनी लॉकडाउन छै, बंद छै, अहाँके कोनो काम नहि चलैया। अरे काम कतऽ छै रहबै से तब कहू ने लए जाइ छी। चलू ने, काम छै तब ने कहै छी। हमरा एते जिद करतै? देह गरम बैठू। भए गेलै यौ। हाँ। दिमाग खराब करैत रहै छी बस, हमरा दिमाग खराब करैत रहै तऽ फाइनिए हाँ, दऽ। तऽ खाइ दे छै, नीक से बैठू। हैया जाओ। लिअ। जाओ जाओ, जाके ओ तऽ खाइ टप्पू के जाओ। एना कहे लोक करतै? जाउ ग। ए बैठू ने, गाड़ी टपेतै कि हमही टपेबै? दिमाग खराब नहि करू ने हमरा। खत्म छै, खत्म छै, खत्म छै। हाँ, धीरे धीरे। अरे ए, हाँ, हाँ, ठीक छै, हाँ। यो बैठू तऽ सड़ाक तक। यौ। हाँ, चल। कतऽ रहबै? कहै छी सुनै नहि छियै? चलू ने। जाइ तऽ छियै, रहबै कतऽ से कहू तऽ यौ। हाँ, चल। कतऽ रहबै? कहै छी सुनै नहि छियै? चलू ने, जाइ छियै धीरे धीरे। ए, की भेलै? की भेलै? की भेलै यौ? आर की भेलै? कहू ने, की भेलै? आरा तो ठोकर लागि गेलै यौ। बाप रे बाप, जुलुम भए गेलै यौ। चोट लागि गेलै। ये की भेलै मैया, की भेलै गे? बकरी गगो। अच्छा ले, नहीं काम, तू चुप चुप चुप। अरे बकरी के कते दाम हेतै हे? हम सब पैसा तीरे ले तैयार छियै, टेंशन नहि ले एको रत्ती। कहली हे, अहाँ के चलते बेना भेलै। घर में से हट घर खट खट करैत रहै छै, कतौ जा लगै छै तऽ हमरे हमरे। तब ककरा कहबै? हम कहलहुँ नहि जाइ लए। अंगना में कहलियै चलू ये, तऽ कहै छै नहि जेबै, नहि जेबै। हर हर घाट खट खट करै छै, बिसेलै ने। मैया, उठ उठ उठ। ये मैया हे, तू चुप। बकरी के कते पैसा हेतै हम तिरबै, तू टेंशन नहि ले। ले छोड़ दे, ले ले, उठ तू, उठ, ले उठ उठ। हमरे लग सुतै छै, बैठै छै। अच्छा ले ले, सुतै बैठै छै तऽ की करबी? उठ, ले उठ तऽ। हमर बकरी आब नहीं जी। हमर कनिया छै हर हर खट खट करे वाला, नहि देख छै माइल चुगला छै एक नंबर के। ले चुप, ए, ला जाओ एकरा, पकड़ के नीक से ला जाओ। तिल तू काने छी? हाँ तऽ ठीक छै, जते पैसा हेतै हम देबै पैसा। ना ना, देखै छी। टेंशन नहि ले। हम अबो न करे नहीं मरल छै गे, सास चलते छै गे। अरे बाजी रे। कथी लए हल्ला करै छी? बलो से बल हल्ला करै छी गे। ए, ए, ओ मरल छै। ए, ए, बात बुझल हो? ए, ए, बात बुझल हो गेल? मरबे करबा पहिले, मारि लेबै तब बात बुझतै आदमी। ए, रुको न हो। ए, बात बुझा न। हम बात बुझबा जवा समझ के बाबा ने कते बकरी के दाम है। ए, रुको न हो। ए, मारने से हटा। चलो न। अरे बात बुझा न, बात बात बुझा न हो। ए, अब केना पीछे खड़ा? ए, बात बुझबा के पहले मारने करबा। ए, मारे छै कथी लस्ती रहो? बात बुझा कोशिश करो न। कथी खाइ छी? खाउ। सुन ना, सुन। हाँ, खाउ ना। बोलो से बोला हल्ला करै छ। बात बुझै छै ने, मारल लागै छी पहिले। घर वाला की काम से निकालिए गेलै? ए, ठोकर नहि देबै तऽ हमर पैसा जे हेतै हम देबै। तऽ मारै छै कथी लए कहलियै? अहाँ कहै छै कि समझाबै छै कि गलत गलत काम करै छै तू, गलत काम करै छै। अस्थिर रहू ना, अस्थिर से सुनू ना। एना लोक के गांधी मारल छै। एहन एहन बकरी हम चारिटा कीन कऽ देबै। तोरा गाम में, तोहर घर में मोटरसाइकिल कोई नहीं चलबै छ? बेसी बुझाइ छै। बेसी कथी, बेसी कथी बुझाइ छै? मारिए के तोरा तऽ। बेसी बुझाइ छै। शांत रहू। तऽ अहाँके घर वाला छी ओ? हाँ, हमर घर वाला छी। ओकरा हम विदेशिया बाहर आने बांधबे ना फेर। चुप हो, अस्थिर रहू। अहाँके बकरी कोनो मरल नहि यऽ, बुझलियै ना? बकरी एहन मरि सभ गेलै। बकरी कीन कऽ देबै। बकरी लगलै तऽ ठोकर लगलै बकरी के। तऽ मारबा, ओकरा मरि गेलै। हैया देखियौ तऽ सौंसे साँस पहिले चलिते हमरा छै। बजा दिअ। चुप चुप चुप। सौंसे साँस चलिते छै तब हम चला करै छै। बकरी खाली हमर घर लाग ओते मारबा। ये टा बकरी। एकटा बकरी के दाम कते छै मालूम छै? अस्थिर से कहू अहाँ मालूम बकरी के है। खाना कते लेबै? हम बकरी तऽ का जा। बाबू मर गेल। रुक गे मैं गे आगे मैं अदालत आडा थाना जिला सगठे मोटरसाइकिल ले चल ना दुआर पर। काठमांडू एना सुनू ना। दिल्ली बम्बई सगठे कोन ने कहाँ चिरै छै हमरा के। एना सुनू ने की चल सा। कहलू की हमार गंजी फांग लिए तकर दाम अब बकरी के दाम हम अहाँके बकरी बच्चा के दाम तकर बच्चा के सुनू दाम ना, हम- तिरु एगो रामनाथ भैया गो हम सब एगो रामनाथ भैया हम सब कुछ अहाँके दऽ देब। एगो भैया गो अरे की भेलै रे की भेलै रे अरे शांत रह की भेलै रे की भेलै रे एगो मार देलको गो की भेलै रे? बात के बतंगड़ बनाबै छै देखू ने। हमरा हमरे बुता ठोकर लागि गेलै बुझलियै। बकरी ठोकर लगल हाँ, ठोकर हमर लगलै। बकरी गो ले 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 शांत रह शांत रह एना शांत सुनू रह ने भेलै की भाईजी। बुझ ना एगो शांत रह अस्थिर अस्थिर एगो अरे गंजी केना की भांगि कहबो सब चीज कहलू की भांगि देलको एने सुनू ने। नहि यौ हम कहाँ मारलियै यौ उल्टे एना हमरा सुनू। मारलियै यौ। हाँ, चुपू ने, हल्ला नहि करू ने। कह दे, हल्ला नहि कह करू। कह दे शांत रह कह दे। कहलू कि से ई देखू बकरी के ठोकर लागि गेलै। कहली ठोकर कि लागि गेलै तऽ ई आब कहली तऽ बुढ़िया कानै छलै तऽ बेटा के हल्ला करलक बेटा आयल तऽ मारै छलै ओकरा तऽ गंजी पकड़ि लेलियै तऽ भाङि गेलै गंजी। ओकरा कहै छै सुनू अहाँके बकरी के आब तऽ बात के बतंगड़ बना के कोनो फायदा छै से कहू तऽ। बकरी के तऽ ठोकर लागि गेलै। तऽ हमहूँ सएह कहलियै बकरी के से हम चारिटा बकरी कीन के देबै। यौ भाईजी अहाँ गौआ समाजमे गेल छियै एकटा पंचायती करै लए ओकर जे दाम तीरऽ पड़ै ओ हम तीरे लए तैयार छियै। की करबै यौ घरेमे हर हर खटखट कए देलकै। हम से नहि बुझबो भैया हमर पंचायती राइट पंचायती कर देगो कर देबो। न तऽ हम काठमांडू के नेता दिल्ली के नेता बम्बई के सब ठेक हम झाड़ देबो गो। बकरी के सगा हम चारिटा बकरी कीन के देबै। अगे चारिटा बकरी कीन के देबै। दिल्ली लगा के थाना लगा चल बकरी का। शांत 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 हो, शांत। बकरी खाली थाना जेबै। नहीं हम दिल्ली नहीं जा पड़तै छोड़बो नहीं बम्बई बकरी नहीं के बकरी कतौ तकर जा। बकरी अतऽ तकर समाज बकरी बात तकर समझ बता लेबो तो आ कही कही तो हम सुनै छी। बकरी बड़ी खानदानी बकरी चले गो। नैहरा में लावा यौ नीके छै यौ सौंसे साँस चलै छै एकदम से देखियौ ने सौंसे साँस चलै छै एकदम से देखियौ पहिले। कुछो नहि भेल छै बकरी के भाईजी कुछो नहि भेल छै। एगो बाबू यौ ठीके यौ ठीके छै यौ बकरी देखियौ ने बकरी नीके छै कहाँ कुछो भेल छै। हम नहि भिड़बै। कहलू की भाईजी रामनाथ भैया एगो पाखुर टूटि गेल छो गो एगे मैं हमरा खसल करै छो गो। अरे अलग एगो करे जे बात अगर ई ले ले बुझ ले बुझ ले। अगर फिला कते के दाम अगर खसी के फिला दाम अगर 2500 रुपया दर से जोड़ हम उसे से नहीं मानबो गो हिसाब किताब क्लियर कर। बात को तऽ बतंगड़ ना बुझे छै ने हम तीर देबै भेलै ने लेकिन पुलिस आ प्रशासन नहि जाओ नहि नीक लागै छै। प्रशासन यौ तऽ कहलहुँ तऽ वएह गप जे पैसा लागतै हम तीरे लए तैयार छियै बुझलियै जे पैसा लगतै हम तुरंत क्लियर कए दियै एहिठिना। भाईजी हमरा आरके दोसर ठीन बकरी के कुछो नहि भेल छै सर बलो सब बहुत रचै छै। हमरा ओकर बकरी के देखते छी समस्या। उल्टे मारियो लेलकै आ बलो सब पाखुरे चलि गेलो दुनू नांगरे। एगे मैं तू अस्थिर रह हम ले छी। टांग हाँ यौ भाईजी जल्दी के लेगा। अरे कते पैसा बात भऽ गेल? हाँ तऽ दए दे चल तोरो भाई देख लेबौ देख ले हमर गाम दऽ के मोटरसाइकिल लागत धीरे से कथी कहियौ सीधा खाना हमरो गाम दऽ के मोटरसाइकिल लागत जेतै। देख लेबो देख लेबौ हां देख लेबो। ले बाजी लिअ ले आओ पैसा ले तो लेगो ले बात छै बात। चलो। माफ करू ए गलती। चलो माफ करू माफ करू। 2500 कर 2500 दर से जोड़ ले ने की होइ छै भाईजी तो एकटा चलू। फिला टूटि गेल छै ओकर। 5 रुपया के छोड़बै 5 रुपया कहीं छोड़बै नहि छै एकरा। ए जते में फाइनल भेलै ओते दऽ देलियै पैसा आब के हल्ला करै छ। भैया तो हम कहली छोड़ देलियै कुछो है ने वही पे जान जा से। अरे सुनी ने गो हम की कहै छियौ से आब बताउ हमरो हँसियो लागै छौ। अरे सुन ने कहै छियौ गंजी हमरा तऽ बेसी रिस उठल ओकरा कुछो नहि भेल छौ पाठी के कुछो नहि भेल छै एगो रिस उठल रहौ ओकर मौगी एक गंजी भाङि देने छलौ। हाँ ओकर मौगी एक गंजी भाङि देलकौ ने हमर तकर रिस छलौ। हाँ आब चल बट्ठी चलते मौज दारू एकरा चेंज नहि करबै चेंज करल जाइ छै। हाँ। अरे 500 टका हमरो दे रे। अरे बेईमानमा सब रे 500 टका हमरो दे रे। बाजार कदुआ सब बाप रे भूखले छियै की कहू आ बखार से तो सोझे धधकै छौ भीतरमे बाप की भेल छौ नहि भेल छौ था नहि छौ गो बाबू दुआरो पर न कोइ छै मैं गे।